कतेक गोटा से की करती तऽ अहाँके कहती दीदी आंटी कहती, लेकिन की करती तऽ दीदी आंटी कहती, लेकिन पैघ वएह बनती। तऽ हमरा की भेल तऽ हम लिफ्टमे रही तऽ एगोटा एलखिन आ पूछै छथिन कि जे नीचा जाएगा? तऽ हम कहलियै हँ। तऽ नहि एलै तऽ हम केना ओकरा होल्डपर रखितियै? नहि रखलियै। फेर एलै, एलै तऽ घुसिया लगलै तऽ लिफ्ट बन्द हुअ लगलै, तऽ चोट लागि गेलै। तऽ हमरा कहै, आपको लिफ्ट चलाने नहीं आता है? हम कहलियै, आता है, आता है। तऽ ओकर माय रहै, माय रहै तऽ कहलकै बादमे जे तू किया एना बजली है? गलती तोहर छलऽ, बीचमे घुसिया गेलही। तऽ एक दिन हमरा भेट भेल तऽ कहैया, आंटी सॉरी, मैं मेरी मम्मी बोली ऐसा नहीं बोलने का, सॉरी सॉरी, ऐसा नहीं करने का। हम कहले कि ऐसा नहीं करने का, गलती आपका है, गलती मेरा नहीं था, गलती आपका है, मेरा नहीं था। तो बहुत जोर से चोट लग गया, घर में तो तुम मैं हो गया था, इसके लिए गुस्सा था। ओ हमरा आंटी कहैया, तू एना नहि करिहे आ हमरे बतौबिया। हम कहलियै, गलती मेरा नहीं था, आपको पहले दाब देने का था, देने जो लिफ्ट का खुल जाता। कितना आता है, बोलता है मैं जाएगा, फिर नहीं आता तो लिफ्ट बंद हो जाता है। गलती मेरा नहीं था। हाँ आंटी, मेरा गलती था, मैं सॉरी बोला, सॉरी बोला। बोले मोने मोन, गे बौआ, तू आंटियो कहै छै आ सॉरियो कहै छै, आब हमरा कहै जहन आंटी कहै छै तहन तू अपन गलतीके दोसर जे रहितौ तऽ बराबर कऽ दितौ, अन्दरे झगड़ा भऽ जेतौ। ओ नहि बुझतौ जे किया बजला, नहि बजला। तऽ आंटी कहत, दीदी कहत, लेकिन बढ़ि चढ़ि कऽ नीचा देखायत, हम बड़ होशियार छी। तहन आंटी किया कहै छै, दीदी किया कहै छै? नहि कह।